अगर एखनो वोट मांगे लए अहाँ सबके बीचमे एतथि तहन अहाँ की कहऽ हम तऽ चाहबै? कहलियै 20,000 रुपैआ लेलहुँ, 20,000 दिअ तऽ देब आ नहि तऽ जाउ अहाँ नेंगरी झाड़ि कऽ सोझे नहिए कहलियै। मतलब जे अहाँ सबसँ घूस लेलथि तऽ अहूँ सब जाबत पाइ नहि लेबै ताबत वोट नहि देबै? वोट नहि देबै। आक्रोश सुनि रहल छियै पब्लिकके, आम पब्लिकके। स्थानीय रिपोर्ट जे हमसब लगातार देखेबाक अहाँ सबके प्रयास करै छी, इएह कारण छै। चूँकि हमसब जखन रास्ता पर मे एलहुँ आ ओहिठमा हमसब बातचीत करबाक प्रयास केलहुँ तऽ हमरा सबके कहलथि जे हमरा सबके एगो विद्यालय छै जकर हाल एते खराब छै जे कोनो भी बच्चाके इसकुल तक आबैमे परेशानी होइ छै। हमसब हम कोनो भी सरकार अथवा सिस्टमके खिलाफ नहि छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्तिके खिलाफ छी जे झूठके अफवाह फैला कऽ सच्चाइके दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाइके दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। कऽ रहल छी जागू मैथिलमे हम शिवम कुमार चौधरी। एखन बेनीपुर नगर परिसरके जे छै से चुनाव छै और चुनावके समीक्षामे कोन वार्डमे की काज भेलै हन ताहिके सिलसिलामे हमसभ एखन जे छै से प्रत्येक वार्ड जा जा कऽ ओहिठमासँ सर्वे कऽ रहल छी जे 5 सालमे जे ओहिठमका वार्ड पार्षद जी छथि ओ की सब विकास केलथि यऽ। तऽ एखन हमसभ पहुँचल छी बेनीपुर नगर परिषद क्षेत्रके 19 नम्बर वार्डमे और एहिठमा हम हमरा पाछूमे जे छै से ई विद्यालय देखा रहल यऽ। हालाँकि एहि जगहपर हमर सबके वीडियो बनाबैके उद्देश्य ई अइ जे ई विद्यालय अहाँ सबके हम खास कऽ देखाबै देखायब जे एहि विद्यालयके की स्थिति छै, की दुर्दशा छै। चूँकि मानि लिअ खिड़की जे छै से खिड़कीसँ गेटसँ नमहर नमहर खिड़की भऽ गेल छै एखन जे स्थिति छै। आओर तकर बाद ई 2.5 इंचीके दीवाल बनायल छै आओर एहि 2.5 इंचीके दीवालमे मानि लिअ जे छै से आदमी अपना घरमे नहि बनबै छै लेकिन इसकुलमे बना रहल छै। आ एहि बीचमे देखै छियै होल छै, एहिमे अगर साँप कीड़ा बरसातमे जे रहि जेतै आ बच्चा इसकुलमे पढ़ैत रहतै आ ताहि कालमे ओकरा साँप काटि लेतै तऽ के काज देतै? तकरा बाद मानि लिअ एहन स्थिति छै अगर धँसि गेलै आ छत गिर पड़तै तखन की हेतै? चूँकि गिरैवलासँ कोनो कम स्थितिमे नहि छै, गेट दरवाजा सब कतहु किछु नहि छै एहि जगहपर। हमरा सबके इएह उद्देश्यसँ एहि जगहपर हमसब वीडियो बनाबैके लेल एलहुँ आ तकरा बाद जे एहिठामका किछु स्थानीय लोकसब छथि हिनका सबसँ हमसब बातचीत करबाक प्रयास करब जे 5 सालमे की सब जे छै से एहिठमा काज भेलैए आओर मानि लिअ कोन कोन योजनाके हिनका सबके लाभ भेटलनि यऽ। अहाँके नाम की अइ? हमर सैनी चौपाल। अहाँ सबके क्षेत्रमे 5 सालमे की सब काज भेलै? काम तऽ देखै छियै की भेलै, बस हैया देखै छियै ओहो रोड बनलै तऽ ओ टूटिए फाटि गेलै आ ओ हे नालावला बनलै तऽ एते दूर सही छै, तकरा बाद ओम्हर हेबे बैंक लग देखियौ टूटले फाटले छै। अच्छा, अहाँ सबके प्रधानमंत्री आवासके घर भेटल हन? हँ, बहुतके भेटलै हन आ बहुतके नहि भेटलै हन। अहाँके भेटल हन? हँ, हमरा भेटल हन। सुनै छियै हमसब जे सब जगह जाइ छियै तऽ पता चलैया जे वार्ड पार्षद जी घूस लै छथिन ओ पाइ दैमे। हँ, 20-20 हजार रुपैआ। 20-20 बीस हजार? 20 हजार रुपैआ लेलकै हन। तऽ एहिके लेल अहाँ सब कहलियनि यऽ हुनका? कहै छियनि जे ई पाइ किया लै छियै? तऽ कहै छै कि एहिमे खर्चा हेतै, ओतऽ हेतै, ओतऽ हेतै, ओतऽ हेतै। आ देखियौ जकरा नहि छै पाइ, देखै छियै सबके घर ओनाहिए छै, लटकल सबहक घर छै ओनाहिए। अच्छा, देखियौ अहाँके भेटल हन घर? नहि नहि, अहाँके नहि भेटल? नहि नहि, हमरा सब नहि भेटल। अहाँके भेटल? नहि, हमरा सब नहि भेटल हन घर। गरीब ई छै सर, पहिलिए जे छै से अहाँके एक साल पहिले अहाँके 20,000 रुपैआ लऽ लेत आ तकर बाद लाभ देत अहाँके। 30,000 लै छै। अभी अहाँके भेटल हन? नहि यौ, हमरा घर आयल छलै सर, लेकिन गरीब छियै, घूस नहि देलियै तऽ हमरा घर नहि मिललै। सुनि रहल छियै जे गरीब छथिन आ घूस नहि देलखिन यऽ, ताहि दुआरे छै से हुनका घरके पाइ नहि भेटलै हँ। सामने घर अहाँ देख रहल छियै जे सामने एल्वेस्टरके घर छै, ठीक छै। तकरा बाद आओर हमसब विभिन्न आओर बातचीत करब जे अच्छा, अहाँ सबके राशन कार्ड बनल यऽ? हँ, राशन कार्ड बनल। राशन भेटैए? हँ, भेटै। सब जगह हमरा सबके ई पता चलैए जे राशन डीलर सब जे छै से ओहोमे से राशन कम दै छै, से अहूँ सबके दैए? कम दै छै, खाली चाउरे दै छै, गहूँम नहि दै छै। खाली चाउरे टा दैए, गहूँम नहि दैए आ ओहोमे कम दैए? ओहोमे कम दै। कए किलो के ओ कम कम दैए? मने 50 किलो दै छै तऽ 40 किलो होइ छै। 40 किलो होइ छै? हँ। 5 किलो। अच्छा, मतलब 40 किलो दै छै, 10 किलो लगभग जे छै से काटि लै छै। तऽ से चीज अहाँ सब आवाज उठेलियै, हुनका कहलियै यऽ? सर, सब उठेतै तब ने, अकेले उठेबै? हँ, कहै छै तऽ कहै छै कि तराजूमे ठीक अछि। की बोलिए, एतबा मिलते छै। कहै छै लेना लेना यऽ तऽ लिअ। तराजू हमर सही यऽ, अहाँ देख लियौ, नापी दै छियै नाते। एक बोझा दरखास्त रखने छी, एगो नहि सुनबा। माननीय नीतीश कुमार जी, देख रहल छी अहाँके ई अइ नवका बिहार, जकरा अहाँ नया बिहार और नीतीश कुमार के नारा दै छियै। से अहाँके ई आ भ्रष्टाचार मुक्त जे अहाँ कहै छियै ने से भ्रष्टाचारके अड्डा बनल यऽ अहाँके बिहार ई अहाँ सब देख लियौ। एकदम छै बनल। अहाँ एखन कहै छलियै हँ जे मानि लिअ डीलर जे छै से अनाज कम दै छै, से कते कम दै छै? अहूँ सबके घरमे कम? वएह तऽ हम पहिले ने कहलक जतऽ 50 किलो दै छै 40 किलो होइ छै, 45 किलो होइ छै। अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन भेटैया? भेटैया। झूठ वाला गप। अहाँ सबके क्षेत्रमे एहि पाँच एखन जे मानि लिअ जे पार्षद जी छथि जे एहिबेर जीतल छलथि यऽ आ अहीं सब कहि रहल छी जे काज नहि केलथि यऽ, अगर एखन ओ वोट मांगै लए अहाँ सबके बीचमे एतथि तहन अहाँ की कहऽ हम चाहब? तऽ कहलियै 20,000 रुपया लेलहुँ, 20,000 दिअ तऽ देब आ नहि तऽ जाउ अहाँ नेंगरी झाड़ि कऽ सोझा। नहिए कहलियै, आओर की कहबै बस। अहाँ सब की कहऽ चाहबै? अगर एखन वार्ड पार्षद जी अहाँ सबके लगमे वोट मांगैके लेल एतथि तऽ अहाँ सब की कहऽ चाहबै? हमहूँ सब तऽ उएह कहबै ने जे हमरा कोनो चीजमे सुख नहि है, गरीब छी, तऽ हम जे वोट देबै से हम ओनाहिते वोट दऽ देबै के मतलब जे अहाँ सबसँ घूस लेलथि तऽ अहूँ सब जाबत पाइ नहि लेबै ताबत वोट नहि देबै? वोट नहि देबै। आक्रोश सुनि रहल छियै पब्लिकके, आम पब्लिकके। स्थानीय रिपोर्ट जे हमसब लगातार देखेबाक अहाँ सबके प्रयास करै छी, इएह कारण छै। चूँकि हमसब जखन रास्ता पर मे एलहुँ आ ओहिठमा हमसब बातचीत करबाक प्रयास केलहुँ तऽ हमरा सबके कहलथि जे हमरा सबके एगो विद्यालय छै जकर हाल एते खराब छै जे कोनो भी बच्चाके इसकुल तक आबैमे परेशानी होइ छै। हमसब एलहुँ यऽ, अहाँके स्क्रीन पर मे छै सो वीडियो अहाँके साइडमे चलैत हैत ई रास्ताके, जे एहि प्रकारके रास्ता छै आ एहि रास्ता पर मे जे बच्चा इसकुल, चूँकि इसकुल छै तऽ छोट छोट बच्चा हेतै आ जँ ओ बच्चा गिरतै आओर ओकर टांग हाथ टूटि जेतै तऽ के काज देतै ओकरा? ध्यान देबै माननीय शिक्षा मंत्री चंद्रशेखर जी जे एखन वर्तमानमे बनल छियै, से कनि ध्यान देबै। आओर हम इसकुलके जे हालत छै से हम चाहब जे कनि इसकुलके हाल अहाँ सबके देखेबाक प्रयास करब, जे सामने अहाँ सब देख रहल छियै जे ई इसकुल छियै। चूँकि कुर्सी एकर ने कुर्सी तक नहि भरायल छै मट्टीसँ। आओर ई छियै विद्यालयके कमरा, ई छियै विद्यालयके कमरा जकर मानि लिअ ई दीवाल छलैए से दीवालके स्थिति देख लियौ। आ सबसँ बड़का ई जे छै से बगलमे नदी छै, तऽ जाहिके कारणसँ एहिठमा साँप कीड़ा सबसँ अधिक रहैत हेतै। अगर ओ विद्या बच्चाके आबिकऽ काटि लेतै तखन की स्थिति हेतै? तखन के काज देतै? चूँकि गार्जियन तऽ बच्चाके इसकुल पठबै छथिन पढ़बै पढ़ैके लेल, लेकिन एहिठमा इएह व्यवस्था छै। शिक्षा मंत्री जी कनि एहिपर मे ध्यान देबै। हम ट्विटर पर मे एहि वीडियो को टैग सेहो करब सब गोटाके। आओर एहिपर मे छै से अहाँ सब शिक्षकके कहै छियनि जे मानि लिअ एकर की केना ई एना किया छै, तऽ की कहै छै? हुनका कहै छियनि की कि कहै इसकुलके छियनि? सुधार करियौ, तऽ ओ हुनका जे रिपेयरिंग करै मिलबो करै छै, सेहो किछु नहि करै छनि, ओ अपने खा जाइ छनि मास्टर सब। सुनि लेलियै हन एहिठामका स्थिति आओर एहिठामका जे विकट स्थिति छै, एहिके ध्यानमे राखैत अहाँ सब अपने विचार करू जे आखिर एकर विकास आ एहि प्रकारके जे ई भ्रष्टाचार ई सब चलि रहल छै तक ताहिसँ हम अहाँ केना निवारण पा छुट्टी पाबी, एहि चीजके केना बदली, एहि सिस्टमके केना बदली। अहीँके सङ्ग हमसब उपस्थित हैब कोनो आओर वार्डसँ ओहिठामका जन समस्याके सङ्ग। ताबत तकके लेल जय मिथिला।